बनेलियै चिकन चावल। यौ देखियौ तऽ ओना सुतारू तऽ कनि। सब दिन अहाँके कहै छी, कतऽ हमरा तऽ समझमे नहि आबै, ध्यान कतऽ रहै, बजनाइ तक नहि सिखल। हाथो झरकि जेतै की। कहिया भेल? बजनाइ सिखबै? यही ने बजबै। चिकन नहि छियै ई? हँ, चिकन छै, चिकन। चिकन नहि होइ छै, चिकन होइ छै। अच्छा। हँ। ई सुनियौ ने। हँ, कहू। भात तऽ बनि गेलैए, अभियो बनैए वाला छै। जल्दी जल्दी अपना आरके बना कऽ आ खेबै। अहाँके भूख लागलै यऽ? भूख लागल छै। माय कतऽ गेलखिन? पता नहि कतऽ गेल, नहि गेल। भेलै हँ नहि यै? बस थोड़ा आओर भए जाय। हमरा तऽ पेटमे भूख एते लागल यऽ ने जे हमरा मन करै झाँपि छै दियौ ने। कखनी खा लिए। झाँपि देबै? हँ, झाँपि दियौ ने, जल्दी रह जरतै। कते देर से उघारि कऽ रखबै? यौ, झाँपबै तऽ नहि हेतै, खुल्लेमे जल्दी भए जायत। आँच तेज बेचारी लगाबै लए नहि, दियौ। हमर तऽ मायके हम इंतजार कऽ रहल छी, कखन एथिन, ओहो ने खाना खेथिन। अकेले अपना दुनू थोड़ी खेबै। माय एते खाइत रहतै तब तक अपना आरके खा लेबै ने। नहि, हम संगे खाइ छियै। संगे खाइ बेचारी नहि तऽ अकेले खाइ छी। बाप रे, चलै चलै तऽ पैर दुखा गेल आ भूख सेहो लागल अछि। नहि जाइ छियै तऽ फोन कऽ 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 कहै छै जे किया नहि अबै छथिन। आँय, हमसभ बिसरि गेलियै की? आ जाइ छियै, 2-4 दिन रहबै, मेजबानी करबै, हँ, आ तकरा बादे जेबै। हँ, आबि गेलै, आबि गेलै, घर आबि गेलै। बाप रे बाप, छै कि नहि? बाध बन गेलै, आबि गेलै। लेकिन मंगल बौआ छ? मंगल बौआ, कनिया। हँ फूफा जी, गोर लागै आ छी। खूब खुश रहू, खूब खुश रहू। भगवान हँ, अहिना गोर समांग लागै। बना कऽ। हँ, अहूँ खुश रहू, खुश रहू। केना केना एलखिन? फोनो आर नहि केलखिन। अरे अरे, फोन की करबै? एने आबू। मंगल जहिया जहिया फोन करै छल तऽ एकेटा बात कहै छल, हँ, जे हमसभ पराया भऽ गेलियै, आब किया एबह, माय मरि गेलै, हँ, तऽ हमरो बिसरि जा। कहलियै आइ बैसल छी, कहलियै जाइ छी। हँ, कतहु जाइ छियै हम? नहि, से बात, बैठत ने। ककरो तऽ हम तऽ गाड़ी घोड़ा नहि भेटल, हँ, पैदले चलै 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 एकदमसँ पैर दुखा गेल छ आ भूख सेहो लागि गेल छ बड़ जोर। घर पर दाइ सब ठीक छथिन? हँ, सब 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 चिकन छ, सब ठीक छै। आ छोटकी कनिया? हँ, ओहो ठीक छै, ओहो ठीक छै। हँ, ओहो ठीक छै। तोँ सब ठीक छ ने? हँ, हमहूँ सब ठीक छी। आ छौड़ा कतऽ गेल मंगल? तऽ बाहर गेल छथिन कतहु, बथानी पर शायद। बथानी पर गेल छै। लियौ पानि। अच्छा, प्यास बड़ी जोर लागल छ। कनि छौड़ाके बजा न दह। हम बजबै। छौड़ाके मन लागल छलै हँ, बड़ा मन लागल छलै। ठीक है। कहबो नहि केलियै ओकरा, देखतै तऽ एकदम चौंक जेतै। कनि देख। भैया तऽ आबि गेलखिन। फूफा, गोर लागै छियै। खूब खुश रहू, खूब खुश। कखनी एल हँ? अखने आबिते छियै, आबि कऽ बैसलियै ये। हो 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 हो। हाँ। और सब ठीक है? सब ठीक छै। तो सब दिन कहै छला ने। हाँ। आ, फोन जब फोन करै छला कि हमरा बिसरि गेला, बिसरि गेला, तऽ मन भेलै कि जाइ छियै, 2-4 दिन ओहिठाम पहुनाइ करबै। अरे किया ने 2-4 दिन के, 2-4 महीना तू रह हमरा दरवाजा पर। हाँ। कोई दिक्कत नहीं। एते एते भात रोटी तऽ फेकाइ है, माल जाल के हम दै छियै आ से तऽ बुझल छौ बौआ, हमरासँ तऽ बेसी मातबर तू सब छै। कोनो तरहके दिक्कत नहि छौ। रुपैआ तहिया तहिया के जे रखै छै से घर दुआर बनेबा किया ने बनबै छै? आँय, फूफा, टेंशन केला लै छी? हाँ। एकाएक देखबै, यहाँ से झोपड़ी तोड़बै, हाँ। सीधे 3 मंजिला 4 मंजिला पिटबै। ई झोपड़ी पर नहीं जाइयो, देखियौ ना। यानी गौआ सब देखते रहते। देखते रहते। हाँ, तुरंत खड़ा कऽ देबै। से बात छै, वाह बेटा। पाई रहते तऽ घर के कोन नहि बात नहि, बड़का कोनो बात। कोनो बात नहि। तुरंत राताराती खड़ा कऽ देबै। एकदम एकदम, हँ, जकरा पाइ छै तऽ पाइए पर सब छै। भोजन आर केलहुँ कि नहि? नहि नहि, भोजन कहाँ केलहुँ हँ। अच्छा, भूख देखियौ। तऽ बड़ लागल अछि। हाँ। तब तक अहाँ बैसू, ठीक है? हाँ। हम बजिन आबै छी माय के। अरे बज बजे ने, बजे ने। हाँ। कतऽ? हे, कतऽ बाहर गेलै कतौ? और कतौ ओहि टोला में होते, बुझे नहीं छियै, गाँवे अगने अगने ओकरा बौआइ के जे ने आदत पड़ल है बुढ़िया के। ओकरा सब दिन का ये आदत छै, बुझली ना। तब तऽ फूफा के बैसाउ, बुझलियै? आ खाना पानी सब दियौ। हम माय के बजेने आबै छी। ठीक छै। बैसा के, बैसा के दियौ, खाना पानी दियौ। राधे कृष्णा राधे कृष्णा रामा रामा हरे हरे, राधे कृष्णा राधे कृष्णा रामा रामा हरे हरे। आहा, और सब जी? हाँ खाना निकाल दिया। खाना हाँ साउस के आबऽ देबहक तखन ना। इनका भूखो न जोर से लागल ताबे खा लत, माय तऽ आबते रहथिन। अच्छा कोनो बात नहीं, हाँ निकाल दो निकाल दो, भूखो लागल अछि। तो चिकन चावल बनले खेथिन ना। हे भगवान, एते बड़का मातबर आदमी छ त हमरा खराब चावल खियबा? आँय कह। नहीं, अरे पूछ लेलियन चिकन चावल हाँ बनले हँ। अरे हम अपनो एहिठाम जे खाइ छियै तऽ चिकने चावल खाइ छियै। घर में कहिया से? आँय कहिया से खाए लगलखिन? देख, हम पाइ से जरूर गरीब छी, लेकिन खाय पीबऽ में जे छै ना, हम जखन खाइ छी चिकने चावल खाइ छी। गई माय गे, हमरा तऽ पता ही लाबऽ, नहीं लाबऽ। चले। हाँ। अच्छा ठीक है, हम अभी आइ हमर भाग बनल छै। हाँ, भात निकाल के लेने आइयो, थारी में लिया लेने जाओ। लाबऽ, लाबऽ। एकरा उतारू ने, भए गेलै। जाओ। हाँ पैंत लेलियै। आब एहि सबके सुखै ला दऽ दै छै, सुखतै तब ने भनसा हेतै। आ दू दू गो हमर पुतोहु एक बेर ने कोनो जे छै देखै छै जे हँ जलावन सब की हेतै नहि हेतै, साफे कोनो धैने फिकिर नहि रहै। माय देखी, हाँ। हम कहलिए जे कोन अगना घर में हबी घुसल खिस्सा प्यानी करतबे, तू गोरा चिपड़ी उठा। हाँ रे, तोरे घर वाली नहाइत भरि दिना मोबाइल पर लागल रहै छौ, खाइ छौ आ एने से एने अपन रहै छौ। कहाँ कहाँ ने तोरा खोजलियो, ओहि अगना गेलियो, ओहि अगना गेलियो, ओहि अगना गेलियो, सौंसे खोज के तोरा तऽ बुझे के चाही जे बाड़ी में हेतै या दे एलियै जे गोइठा के देखै ला जे सुखलै की। कहलियो कि फूफा एलो हन। अच्छा फूफा एलखुन? हाँ। तऽ पानि आर नहि देलही? पानि आर देलियै अरे। आ कहलियै जे खाना उना मतलब खिबे ला, कनिया के कहि देल जे खाना उना फूफा के खिया। गे अरे बौआ, तऽ फूफा तऽ बैसनो छै तऽ तरकारी आर दालि आर तरुआ आर कहि दे ने बना देला। अपना आर ला तऽ मुर्गा आनि देने रहियै तऽ बनबै हेतै कनिया। सुन ना, आँय? एना कर पाइला ना जाइ छै, हम पनीर आनि दै छियै। अच्छा दै छियौ। आँय? ला पाइला। तोरा तऽ हरदम रहै छलै। ले 500 रुपैआ छै आ जे हेतौ से आ फेर आर पैसा नहि नहि मसल्लो आर लऽ लिहे। ठीक है तऽ चल जल्दी, हम जाइ छियौ दोकान आ पनीर लेने एबौ। हम आबै छियौ, देखी चल की करतै। दियौ। लाउ ला, बड़ भूख लागल अछि। दऽ दियौ। राम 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 राम। फूफा जी केहन लागैया? नीक लागैया ना? हाँ। खाइ दियौ ने अरे पहिले। तोरा हाथ के कोनो काटऽ वाला छै? नून भेल ठीक से? हाँ हाँ हाँ, नून तून सब ठीक छै। अच्छा खा लियौ। कहलियै पहिले हम खेबै। की करबै, खा लेबै अपन से बाद में, पहिले फूफा जी के खाइ दियौ। इएह छै चिकन चावल? हाँ इएह छियै चिकन चावल। गम गम करै छै हाँ, लेकिन। खाथुन आरो देबन। खाओ खाओ, बढ़िया से सीझल छै ने? हाँ हाँ हाँ। नहीं आ दिक्कत नहीं है अहाँके? नहीं नहीं नहीं। खाइ दियौ, आराम से खाइ दियौ। बाप रे, एहन खेनाइ तऽ हम जिंदगी में नहीं खेने छलहुँ, तते टेस्टी छै ने। हाँ। मरचाइ लागै छै ठीक से? हाँ। बेसी मरचाइ नहि देलियै या? ये हाँ चलू ने अपना आरके खा लै छियै। रुकू ना, पहिले खाइ दियौ ने फूफा जी के। और देबै कनिया? फूफा जी? फूफा एलखिन? हाँ हाँ। एलखिन। की खाइ ला देलियै हन हुनका? की खाइ ला देलियै? हाँ चिकन चावल देलियै। चिकन हे चावल। भगवान, ई की करियै ये कुलक्षणी सब? जा। बाप रे, बैसनो छलै हमर ननदोसी आ आँय? से ओकरा जे छै से मुर्गा भात खिया देलियै। आँय? फूफा जी रोज कहलखिन रोज खाइ छथिन हट, चिकन चावल। अहाँ सब नहि बुझाबै छी। ओकरा से पुछलियै चिकन चावल। जीजाजी। हाँ आबि गेलहुँ? हाँ हम तऽ आबि गेलहुँ। की हाल चाल? सब हाल चाल ठीक छै, अपन सुनाथिन। अपन अपनो ठीक छै। एकटा बात कहू? हाँ बोलू। अहाँके जे दुनू पुतोहु अछि, हाँ बाप रे बाह, हाँ जे कहियौ, हाँ एहन खाना बनबैया, एहन खाना बनबैया, देखलियै हमरा गाम में कोई नहीं एहन खाना बनबैया। हे दैबा, जीजाजी हाँ। कहलियन कि ई मुर्गा भात खुआ देलकन हमर पुतोह सब मुर्गा छियै आँय, Yes. वैष्णव भऽ कऽ ई की केलखिन हमरा कहलकै कि चिकन चावल छै तऽ इएह मुर्गे भात के चिकन भात कहै छै ई की केलखिन आ तोरा भात खेलाओ नीक रे बाप रे अंगे कनिया कते अहाँ सब गलती केलिए अहाँ के तऽ पता रहे जे फूफा जी वैष्णव छलखिन दूध तोरी के तऽ हुनका से पूछले तू अपने कहलखिन जे हम रोज खाइ छलहुँ चिकन चावल तऽ दऽ देलियै हम हमरा ये तो उर्गा बने भले कि जे शायद अरवा छै कि उसना छै कि कोन छै चिकन भात के माने समझलकै अहाँ सब केहन छलिए वैष्णव बेरांगन के खुआयल जाइ छै बौआ के भेजलिए जे कहलकै फूफा ले तऽ ओकरा जे मटर पनीर ला भेजलिए हँ जे मटर पनीर के सब्जी आ भात ओकरा खुएबे हमरा हम की करियै हमरा समझ राम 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 ए तोरा सबके घर में एक मिनट नहीं रहब आइ के बाद जाबे तक जिंदा छियो ताबे तक तोरा सब ओहिठाम नहीं अबा आ एकटा बात और हम जे मरि जेबा तऽ तू सब कोई नहीं हमर मुंह देखै ला सुनथिन ने। ए की सुन हम हमर झोरा लाओ ए झोरा लाओ जल्दी हाँ, जे झोरो राखू गाय मारा ढाका हाँ, हाय सुनथिन हम तऽ हिनकर सरोजनी छियनि हमर बात से संदेह कनिया मनिया के बात पर आबि गेलखिन हिनका जे टेस्टी लगलै तऽ ई तऽ अपना सोचे के चाही जे मुर्गा केना खाइ छियै ए, आँय? हमरा ठकि कऽ हम की स्वाद बुझऽ गेलियै बुझलियै, ए, चिकन हम की चावल स्वाद के हम झोरा लाओ खेलकै। हम झोरा लाओ अच्छा रुकथिन आइ रुकि जाथिन गेलखिन भगना हिनकर मटर पनीर रुकि आनै जाइ लए। छियह बेसी हमरा तामस नहि उठाबा रोकू रोकू मटर पनीर आने लगलन है मटर पनीर के तरकारी आ भात हिनका बना के खुआ देबै मुंह के स्वाद बदलि जेतै ए मटर पनीर के सब्जी हाँ आ जे सब्जी छ खूब खाइ जा जा खूब ठुसाइ जा जा ए, एकरा की नहि रहबा ए जा की भऽ गेल फूफा के रे बंगला हाँ हमरा तऽ भूख लागल छलो तोहर कनिया सब कहलको की हाँ जे भूख लागल है चिकन चावल खेबै हम कहलिए भाई अते बड़का एकरा मातबर स्वादो आदमी नहि छै बुझै छै केहन छथिन पता नहि ए, चिकन चावल हेतै हाँ। कहलिए खेबै हमरा देलकै हम खा लेलिए आँय? अहाँ सब्जी कहले चिकन चावल कनिया हमरा कहतै ने मुर्गा आँय? रुकू ना हमरा हमरा कहलिए चिकन चावल बनेलिए या तऽ की जाने की समझ के खलक या हाँ देखियौ अरे बड़की अहाँ सब छोटकी खोलि नहि कऽ समझ कहै लगलै बड़की छियै अहाँ तऽ बुझै छलियै जे ए, चिकन चावल बुझल नहि छै फुफा तऽ दूधा चलू, की बैसलो करबै, छै गलती भऽ गेलै पनीर लेलियै खा के जा चल चल ए, ले बना खूब खो बुझलियै ने जा, अपनो जा, ठुसिया जा, कनियो एना के एना ठुसा किया दिए जे छै सब हम नहि तोरा एहिठाम रहबौ हमरा एहिठाम नहि अइहे फुफा रुकू ना खा ले नहीं, यो पनीर खा ले ऐसा बनबे तऽ माथा फाड़ि देबो तोरा हम अरे बाप रो बाप बाप रे बाप ई रे मगिया के मंगला। आरो काम ने सुझाइत रहे दुन्नू मगी घर में रह के ने इतने काम अहाँके करै सोचे के चाही जे सबके भरस पकड़ राखि देतै कतना या हम बोललिए चिकन चावल बनेलिए तऽ कहलकै लाबू लाबू हमरा भूख लागल छै तऽ हमरा आरके की कहतियै दीदी? मुर्गा कहि देती तऽ कथी भऽ जेतै अंग्रेजी में बजै है चिकन चावल मुर्गा भात कहितै से ने की करबै जो ई मटर पनीर ई घुरा दूधा के चलि आ। बेसनम छलै फुफा तकरा कंठी तोड़ि देलकै की जाना गेलियै जेहने तोहर भौजाइ आ बहु तोहर दुन्नू तेहने भऽ गेलो तू खाली जेहने सबके लपसेने सुलक्षणा छियै। तेहने सुलक्षणी दुन्नू एके रंग के भऽ गेलो पनीर के कथी करबै जाइ छी वापस कऽ देबै वापस कर दे कला ए, रहतै जो फूफा पढ़ल लिखल नहि रहै से ए ओ अइये कहियो पढ़ल बाप लिखल दीदी में छै। खेने रहतै तब ने पता चलतै जाउ चिकन ने, केकरा काम कहै कथी करू ने। केकरा कहै है बाप रो बाप कतेक हमरा नबर घिना अहाँके देलक तऽ आब की बताबै हेतै? के रहै ने आ चुप अहाँ दुनू ढल्ली भऽ गेलहुँ की करम से नहि जाय ये दीदी की भेल अपना आरके तऽ कहलियै चिकन चावल बनेलियै तऽ अपने कहलकै ला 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 भूख लागल छै दू जाय दियौ जे चलि गेलै से चलि गेलै बनल है अपना दुनू खायब चलू तऽ भूखो लागल यऽ बीचमे आबि कऽ बैठू